तो हे गाइस स्वागत करछि तुम मन को आउटे नुआ वीडियो रे। तो गला काली राति रे हल्का फुल्का वर्षा होइतला आ गेंथी जाल भी बसई देइथिली। तो कोठी बसईथिली आज केते माछ धरछि तुम मन को पूरा देखै दउछु। से दिन सिना 4टा माछ धरथिली तो आज किंतु किले परे हे जिबेला गुटे जाल रे आ दुईटा जाल सेटा तो बैग रे पूरी देछि अल्प अल्प लागि जंती ए 500 भड़िया। तो देखौछि तुम मन को चलो। तो एठी जाल बसईथिली आईटा पूरा बंध भाया हो जाइए बनिया पानी पूरा फुल अच्छी आ माछ देख माछ पूरा गेंथी जाते मैंने किले पर हे ता भर गोटे कुचियाटा नागी जाइए माछ देख पूरा देसी पोहड़ा पूरा फुल माने किले पर हे माने माछ किले पर हे मु टेकी पारनी गोटे हाथ में एत माछ नागी तो एते माछ मोर केवे भी लगी नथिले जाल रे आज फास्ट टाइम पाई नागिले तो बहुत ही खुशी लगुच। देखा नेक्स्ट ब्लॉग रे रहिली। जय जगन्नाथ।